अहाँ सब टी डब्ल्यू आर के माध्यम से प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग सँ बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँ के परिवारक परवाह करै छी। अहाँ सबके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽ में जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। अध्याय 7 एहि बातक उल्लेख करैत अछि जे सुलेमान मात्र प्रभुक मंदिरे ने मुदा अपन राज प्रासाद बनबाबे में सेहो व्यस्त भऽ जाइत छथि आ एतबे नहि सम्पूर्ण इसराइली राष्ट्र में लोक सब कोना के रहैत छथि तकरा ऊपर सेहो चिंतन ओ करैत छथिन। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एकटा नीक अभियंताक जकाँ ओ एकटा योजना के बना कऽ अपन राजप्रसाद आ पिताक मंदिर के निर्माण कराबैत छथि। हमरा लोकनि पछिला दिनक अध्ययन में देखलहुँ हेँ को पिता परमेश्वरक के मंदिर बनाबे में सफल भऽ जाइत छथि, अर्थात प्रभुक ज्ञानक अनुसार प्रभुक आशीषक अनुसार ओ मंदिर बना दैत छथिन आ फिरौनक बेटीक लेल सेहो ओ बहन बनबाबैत छथि आ एहि अध्याय में भवन निर्माणक विस्तारपूर्वक बतायल सेहो गेल छैक। मंदिरक परकोटा में ओ कोना के रहतैक आ मंदिरक परकोटा कोन तरहक होइतैक, ओहि सबटा बातक विषय में ओ विचार विमर्श करैत छथिन। मुदा जतेक पदाधिकारी सुलेमानक राजदरबार में छलाह ओहि सबसँ ओ विचार विमर्श कऽ कऽ एहि तरहक योजना बनाबैत छथि। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि सुलेमान असगरे नहि मुदा जतेक लोग हुनक राजप्रसाद में राज पदाधिकारीक रूप में उपस्थित छलाह वा नियुक्त छलाह ओहि सबसँ ओ चर्चा करैत एहि सभक विषय में बात करैत ओ आगाँ बढ़ैत छलखिन। मंदिरक ऊपर बड नीक सोनक जड़ीक काज सेहो ओ करबौलथि जे राज सिंहासनोसँ बहुत बहुत नीक छलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक लेल पहिल आदर ओ देलखिन आ तकरा बाद दोसर बात ओ करैत छथि, अपन राज प्रसादक बनबाबैत छथिन। पद 1 के जँ अहाँ देखबै तकरा दिस जँ अहाँ खूब नीकसँ ध्यान देबै तऽ पायब कि राजा सुलेमान एहि बातमे बड नीकसँ स्वयंके प्रस्तुत करैत छथिन। आर सुलेमान अपन महलक बनबौलथि आ तकरा बनबाबे में 13 बरख लागि गेलनि। एहि तरह हमरा लोकनि 7म अध्याय के पहिल पद में देखैत छी कि आर सुलेमान अपन महलक बनबौलथि आ तकरा बनबाबे में 13 बरख लागि गेलनि। मंदिर बनबाबे में तऽ 7.5 बरख लागल रहैक, मुदा राजप्रसादक बनबाबे में 13 बरख लागि गेलनि। ई लगभग दुगुना काल भऽ जाइत अछि। हमर विचार में तऽ ई भवन बड्ड सुन्दर आ बड़का बड़का होइत, किएक तऽ एतेक काल लगा कऽ ओहि मंदिरक बनबेने छलखिन। मुदा यहूसँ बढ़ि कऽ राजप्रसादक बनबाबे में ओ काल देलखिन, अर्थात 13 बरख। तहन अहाँ बाजि सकै छी कि राजप्रसाद सुलेमानक कतेक नीक होइतैक। आर ओ लबानोनी नामक महल बनबौलथि जकर लंबाई 100 हाथ और चौड़ाई 50 हाथ और ऊंचाई 30 हाथ छल। ओ तऽ देवदारक खम्भाक चारू पाँति सँ लगा कऽ बनाओल गेल रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि भवन निर्माणक एकटा महान कला ओहि कालक लोक में मौजूद रहनि। इतिहासक लोकक लेल एकटा बड रुचिकर बात भऽ जाइत अछि आ आजुक जे केओ वैज्ञानिक छथि, जे केओ भवन बनबाबैके वैज्ञानिक सब छथि, हुनका लेल सेहो एकटा ई महान बात भऽ जाइत अछि कि ओतेक पुरना कालमे एतेक नीक अभियंता सब हुनका लग कतऽसँ आबि गेल रहनि। हमर भाई बहिन, एहि बातक सोझ प्रमाण इएह भेटैत अछि कि परमेश्वरक बुद्धिक अनुसार ओतऽक लोक काज करैत छलाह, तहन प्रभु बुद्धि देलखिन आ ओ एहि तरहक काज करऽमे सफल भऽ गेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे काज मनुख नहि कऽ सकैत अछि ओहि काजक परमेश्वर कऽ सकैत अछि। पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि कि मनुखसँ तऽ सब बात नहि, मुदा प्रभुसँ सब बात भऽ सकैत अछि। सुलेमान एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि लेबानानीक जंगलमे महलक सेहो बनबाबैत छथि। ओ हुनक अतिथिशालाके दिस इशारा करैत अछि, अर्थात ई हुनक अतिथिशाला रहनि जतऽ फिरौनक बेटीक लेल एकटा आर महल बनबाबैत छथि जतऽ ओ जाकऽ आराम करैत छली। एहि उद्देश्यसँ ओ छुट्टी बितेबाक लेल एहिठाम आबैत छलखिन। एहि द्वारा ओ एकटा आर नीक महल एहिठाम जंगलमे आबि कऽ बनौने रहथि। एहिठाम हमरा लोकनि मिला जुला कऽ ई बातक बुझैत छी कि एहिठाम 75 यबूसी फीटक छलैक जे मुदा कालान्तरमे ओ अपन कथाके प्रभुक कथासँ बुझि कऽ लोकके बुझाबैत छथि। हमर भाई बहन, ई महलक विषय में बताबैत अछि कि मिलाजुला कऽ ई भवन 75 क्यूबी फीट छलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एकटा खूब नीक भवन निर्माणक काज हुनका राजकाल में भऽ रहल छनि। तहन हम बाजि सकलहुँ हँ कि सम्पूर्ण इसराइली राष्ट्र में अब समृद्धि आबि गेल रहैक। जाहि तरह के इसराइली राष्ट्रक सपना इसराइली सब कहियो देखने छलाह उजाड़िस्तानक बाट में, हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि ओ सपना हुनका सभक पूर्ण भऽ रहल छनि। कारण अछि कि हुनका सभक राजा समृद्ध राजाक रूपमे बढ़ैत छथि। विशेष रूपे हुनक राजा परमेश्वरसँ डेरायवला राजा छलाह, तैँ एहि बातक पूर्ति प्रभु परमेश्वर एहिठाम कऽ दैत छथिन। मुदा ओहि खम्भाक ओहि भवनक आजुक दिनमे बहुत कम किछु भाग बचल अछि, मुदा ओहि कालमे लबानोनिक जंगली महलक रूपमे ई बात मशहूर रहैक। जाहि कालमे ई भवन छलैक ओहि कालमे लबानोनी नामक भवन जंगल के रूपमे ई बातक लोक जानैत छलखिन आ सम्पूर्ण विश्वमे ई बात अर्थात ई भवन प्रसिद्ध भऽ गेलैक। मुदा ई बातसँ हमर अर्थ एहिठाम ई भेल कि सुलेमान जे काज करैत छलखिन अर्थात भवन निर्माणक काज, एक काजक लेल ओ सम्पूर्ण विश्वमे प्रसिद्ध भऽ गेल छलाह। आजुक दिनमे लोक हुनक उपमा दऽ कऽ बनाबैत छथि वा कहैत छथि कि हँ, सुलेमानक जकाँ भवन बनाबैवला आत्मा राखैत छी। हमर भाई बहिन, एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि सम्पूर्ण राष्ट्रमे शान्तिए शान्ति आबि गेलैक आ सम्पूर्ण राष्ट्र समृद्धिक दिस बढ़ल जा रहल अछि। हमर भाई बहिन, जँ हमरो सब परमेश्वरक संगे रहब तऽ हमरो सब एहि तरह समृद्धिक दिस बढ़ि सकलहुँ हेँ, आ जँ हमरा सब प्रभुक संगे नहि रहब तऽ हमरा सब समृद्धिक दिस नहि बढ़ि सकैत छी। हजारों हजार भवन ओ बनबौलथि। यहू बातक विषयमे बहुत विद्वान सब कहै छथिन कि सम्पूर्ण इसराइलमे हजारों हजार भवन छोट आ पैघ बनवा देलखिन। तहन तऽ हुनका सरकारक जकाँ एकटा खूब बड़का एक कहियो कि भवन निर्माणशाला ऑफिसे खोलेके जरूरत नहि, मुदा ओ खोलि देने रहथिन, इहो विद्वान सब कहै छथि। आ ई बड्ड गुणकारी बात हमरा लोकनि हुनका जिंदगीमे देखैत छियनि। आ पुनः राजा सुलेमान सौरसँ हिरामक बजौलथि। ओ नप्तालीक गोत्रक कोनो विधवाक पूत छलाह और हुनक पिता एकटा सोरवासी ठठेरा छलाह आ पीतलक सब प्रकारक कारीगरी में ओ निपुण छलाह आ ओ राजा सुलेमानक लग आबि कऽ सब काज करऽ लगलाह। एहि बातक अहाँ 13 पद आ 14 पद में देखैत छी। एहिठाम राजा सुलेमान ओहि सबटा बातक विषय में बता रहल छथि जाहि बातक विषय में हुनका मोन में रहनि कि हमर जे भवन होइत ओ कोन तरहक होइत आ हमर पिताक भवन अर्थात परमेश्वरक जे भवन होइत से कोन तरहक होइत। ओहि सबटा बातक ओ जे कल्पना कयने छलाह, जे मनमे सोचने छलाह, तकरा ओ मूर्त रूप एहिठाम दऽ रहल छथि, अर्थात तकर सत्य रूपमे ओहि भवनक राखि रहल छथिन। ई आदमी तऽ हिराम छलाह जे कालान्तरमे हुनका लगमे आबि गेलनि। ओ हिराम राजाक विषयमे एहिठाम हमरा लोकनि कथा नहि कऽ रहल छी। ई तऽ भवन निर्माणमे एकटा खूब नीक गुणकारी कारीगर छलाह। हुनका विषयमे हम एहिठाम बताबैत छी जे पीतलक कारीगरीमे दक्ष रहथि। सुलेमानक राजप्रसादमे एहि आदमीक द्वारा पीतलक आ तामाके आ सोनाके बहुत काज कयल गेलैक आ पिताक मन्दिरक ऊपर सेहो काज कयल गेलैक। मुदा कालान्तरमे हमरा लोकनि देखै छी कि हुनक कालमे अर्थात सुलेमानक कालमे जतेक प्रसिद्धि हिनका भेटलनि, इहो एकटा खूब नीक बात अछि, किएक तऽ राजा सुलेमानक कारणे एकटा छोट कारीगर खूब प्रसिद्ध भऽ गेलाह। मुदा एहिसँ एकटा बात आओर झलकैत अछि कि सुलेमानक हृदयमे एहि तरहक कोनो बात नहि रहै कि हुनक प्रजाक नाम नहि हुए, किएक तऽ बुझैत छलाह कि जे केओ एहिठाम छथि अर्थात जे केओ इसराइली राष्ट्रमे रहैत छथि ओ इसराइली छथि आ परमेश्वरक चुनायल लोक थिकाह। तहन हम हुनका लेल की कऽ सकलहुँ हँ? जे कऽ रहल छी, जे पिता हमरा आज्ञा देने छथि तकरे ऊपर हम चलि रहल छी। अब हमरा सभक मंदिरक संबंध में सबटा कथा के एहिठाम देख रहल छी कि पिता परमेश्वर कोन तरह सम्पूर्ण इसराइली राष्ट्रके एहिठाम समृद्ध कऽ दैत छथि। इतिहासकार सब कहै छथिन कि इसराइली के इतिहासमे एकटा महान घटनाक्रम अछि बा महान काल अछि सुलेमान। ओहिमे सँ जतेक बात ओहिठाम भेलैक, एहि बातक अहाँ सब एहिठाम 21 पदमे देख सकैत छी। ओहि खम्बा सभक ओ मन्दिरक ओसरा पर ठाढ़ कयलथि आ तकरा बाद दहिना दिशक खम्बाके ठाढ़ कयलथि आ तकर नाम याकीन राखलथि आ तकरा बाद बायाँ दिशक खम्बाके ठाढ़ कयलथि आ तकर नाम बोआज राखलखिन। जाहि भवनक निर्माण आ मन्दिरक निर्माण सुलेमान करौने रहथि आर नाम बहुत भऽ गेलनि रहनि, अर्थात सम्पूर्ण इसराइल सुलेमान एहि कारणे बहुत प्रसिद्ध सेहो भऽ गेल छलाह। आ इएह मन्दिर आ भवन इसराइली राष्ट्रक प्रतीक सेहो बनि गेलैक आ हुनक नियंत्रण सम्पूर्ण वाणिज्यक ऊपर सेहो भऽ गेल रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जेना राजाक नियंत्रण सब बातक ऊपर रहबाक चाही, ओ सबटा बात पिता परमेश्वर सुलेमानक जिंदगी में सफल कऽ देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जतेक बात हुनका जिंदगी में रहनि, ओहि सबटा बातक पिता परमेश्वर समृद्धिक रूप में हुनका सन्मुख में आनि कऽ ठाढ़ कऽ दैत छथिन। ओ यरूशलेमक देवारक आ ततेक नीकसँ आ मजगूतीसँ सेहो बनबौलथि जकर किछु हिस्सा एखनो विद्यमान अछि। तहन हमरा लोकनि जँ ओतऽ जा सकैत छी, अर्थात यरूशलेम, तऽ एखनो ओहि देवारक जाकऽ देख सकैत छी आ जे केओ यरूशलेम गेल छथि वा जाइत छथि तऽ एहि देवारक किछु जे भजल प्रभाग छैक तकरा लोक देखैत छथि आ एखनो अजगुत करैत छथि कि सुलेमान कतेक मजगूतीके साथ एहि देवारक बनबौने रहथि कि एतेक हजार साल बितलाक बादो ओ देवार एखनो धरक किछु भाग बचल अछि। एहिठाम याकिनक अर्थ होइत अछि परमेश्वर स्थापित करताह और बुआजक अर्थ होइत अछि प्रभुमे शक्ति अछि। कनिक ध्यान दियौ, याकिनक अर्थ होइत अछि परमेश्वर स्थापित करताह और बुआजक अर्थ होइत अछि प्रभुमे शक्ति अछि। भजनक पोथीमे एहि दोनो विषयक ऊपर अर्थात दोनो विषय वस्तुक ऊपर बड्ड किछु बतायल जा सकैछ वा लिखल जा चुकल अछि। उदाहरणार्थ भजन 96 के जँ अहाँ देखबै तकर छठम भजनमे एहि बातक बतायल गेल अछि। एहिठाम आदरक महिमाक बात प्रभु यीशु मसीह छथि सेहो एहिठाम गुप्त रूपसँ बतायल गेल अछि आ हुनका दिस इशारा सेहो कयल गेल अछि। एहिठाम ओ कहैत छथि कि जे किछु हमरा लग अछि ओ प्रभुके दृष्टिसँ अछि, प्रभुके नजरिसँ अछि, प्रभुके दिससँ अछि, प्रभुके देवल अछि। सोझ गपमे हमरा लोकनि एना बाजि सकै छी कि प्रभुके देवल हमरा लग जे किछु अछि हुनके अछि। हमर भाई बहिन, एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि राजा भेलाक बादो हुनका मोनमे अपार श्रद्धा अपन प्रभुक लेल छनि आ जाहि तरहक आज्ञा राजा दाऊद हुनका देने छलखिन अपन मरैत कालमे, ओहि आज्ञाके ऊपर सुलेमान चलि रहल छथि, तैं सम्पूर्ण राष्ट्रमे समृद्धि आबि गेल अछि। एहिठाम एकटा बातक हमरा लोकनि आर सीख सकैत छी कि जे बातक आज्ञा प्रभु हमरा देने छथि तकरा ऊपर जँ हमरा लोकनि नीकसँ चलब तऽ हमरो सब परमेश्वरक महिमा बढ़ब आ जे किछु प्रभु हमरा सभक लेल वाचा बान्हने छथि तकरा ओ पूर्ण करता। आ जँ हमरा सब हुनक बातक मानि कऽ नहि चलब तऽ कोनाक हमरा सभक जिंदगीमे ई सबटा बात सम्भव भऽ सकैछ। एहि तरह एहि वचन हमरा सभक एहि बातक शिक्षा सेहो दैत अछि कि प्रभुक बातक ऊपर चलू आ तकरा मानू। ओ समस्त बातक एहिठाम बतायल गेल अछि। ई सत्य अछि जे प्रभु ऊँच स्थान पर विराजमान रहैत छथि आ हुनक उपासना एहि द्वारा कयल जा सकै जे ओ बड्ड महानता के वाचा थिकाह आर पवित्र सेहो थिकाह, अर्थात महानतासँ बढ़ि कऽ ओ पवित्र छथि आ जतेक पवित्रता हुनका लग छनि ओहि पवित्रताके केओ तुलना नहि कऽ सकैत अछि, अर्थात अतुलनीय पवित्रता हुनका लग छनि आ जे केओ प्रभुक संगतिमे आबयके इच्छा राखैत छथि हुनको पवित्र बनऽ पड़तनि आ नहि तऽ ओ कहियो परमेश्वरक भवनमे प्रवेश नहि पाबि सकैत छथि। एहिठाम सुलेमानक मंदिर एहि बातक दिस सेहो इशारा कऽ रहल अछि कि पवित्रताके बिनु केओ परमेश्वरक मंदिरमे प्रवेश नहि पाबि सकैत छथि। सुलेमान मंदिरमे बहुत तरहक राजाक सामान सेहो अनने रहथि आ एकटा हाउज सेहो बनबौने रहथि आ फेर ओ एहिठाम देखैत छी जे ढालि कऽ बहुत पैघ हौज सेहो बनबौलथि आ छोटसँ दोसर दिस इशारा सेहो करैत अछि जे चारू दिस मीनार बनबा कऽ तकरा चौड़ा सेहो कऽ देने रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मन्दिरक लेल एहिठाम हुनक प्रेम कतेक महान छनि, अर्थात मन्दिरक प्रति हुनक हृदयमे अपार श्रद्धा छनि। तहन ओहि श्रद्धाके कारणे ओ बहुत नीकसँ मन्दिरक सजा कऽ राखैत छथि। जाहिसँ मन्दिर एम्हर ओम्हर नहि हुएक। हमर भाय बहिन, एहि तरह हमरा लोकनि बुझि सकैत छी कि मन्दिरक निर्माणमे एहि बातक स्पष्टता एहिठाम होइत अछि। तथापि मनुख एहि बातक नहि बुझैत छथि कि पिता परमेश्वरक दिससँ जे किछु हमरा भेटल अछि ओ हुनके दिससँ अछि। आ तकरा चारू दिसक घेरा 13.5 मीटरक रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मन्दिरक घेराके विषयमे, मन्दिरक घेरमाके विषयमे एहिठाम बतायल गेल अछि जे 13 फीटक रहैक। पहिल राजाक पोथी तकर 7 अध्याय तकर 23 पदमे एहि बातक अभिव्यक्ति मिलैत अछि। ई बड़का पैघ हौज 13.5 मीटरक घेरासँ घेरल गेल रहैक आ तीनो हौजक आकार तीनो दिशक दिस रहैक। अर्थात सुलेमान अपन प्रभुक मंदिरक सुंदरता बढ़ावे के काज करैत रहैत। हमर भाई बहिन, हमरो सभक जरूरत अछि कि अपन अपन मंदिरक सुंदरता के बढ़ाबी। ई नहि कि खूब नीकसँ खाली कपड़े लत्ता पहिरी, मुदा एहिसँ बेसी अछि कि हमरा सभक भीतरमे, हमरा सभक अन्दरमे जे पवित्रता अछि तकरा हमरा लोकनि बढ़ाबी, जाहिसँ प्रभुके प्रेम, प्रभुके श्रद्धा हमरा सभक जिंदगीमे चमकैक। जेना एहिठाम सुलेमान मंदिरक पवित्रताके बढ़ाबैमे, मंदिरक सुंदरताके बढ़ाबैमे लागल छथि। हमरो सभक जरूरत अछि कि अपन जिंदगीके पवित्रताके बढ़ाबी, अपन जिंदगीके सुंदरताके बढ़ाबी, जेना एहिठाम ई मंदिर ओहि दिस इशारा करैत अछि। ई कोनो बात एहन नहि अछि कि आकृति वाला खाली मंदिर थिक, मुदा एहिमे हमरा लोकनि आत्मिक मंदिरक सेहो देख सकैत छी। अर्थात सुलेमानक कालमे प्रभुक मंदिर बड्ड समृद्ध भऽ गेल रहैक। सुलेमानक मंदिरमे, अर्थात हुनक बनावल मंदिरमे जतेक लोक आबैत छलाह ओ परमेश्वरक महिमाके देखैत छलखिन। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम सकीना ग्लोरी जे प्रभुके छनि एहिठाम देखाइ पड़ैत अछि। हमर भाई बहिन, ई सकीना ओहि तरहक इजोत अछि जे इजोत प्रभुके दिससँ स्वयं आबैत अछि आ जे केओ एहि इजोतक पाबैत छथि ओ परमेश्वरक महिमामे रहयवला लोक बनि जाइत छथि। एहि बातक एहिठाम सेहो बड्ड स्पष्टतासँ बतायल गेल छैक। हमर मित्रवर, की अहाँ एहि बातक बुझि सकैत छी? की अहाँ एहि बातक बुझि रहलहुँ हेँ कि पिता परमेश्वर अपन सकीना ग्लोरी अहीँके लेल राखने छथि? अर्थात ओ चाहैत छथि कि अहाँ हुनक सकीना ग्लोरीमे आबि कऽ रहू। तहन ओ पितरक 10टा पैघ पैघ बासन बनबौलथि आ एकटा बासनमे 1800 लीटर पानि अटैत रहैक आर एकटा 2टा मीटर गहीर रहैक आ 10 पाया पर एक एकटा बासन रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि मन्दिरक नीकसँ नीक बनाबैमे आ तकर बड़ाइमे, अर्थात तकर खूब विषमतामे, अर्थात मन्दिरक लोग देख के बातक बुझे कि मन्दिर कतेक पवित्र अछि। अर्थात हम तऽ इएह कहब कि मन्दिरक पवित्रताके बढ़ाबैमे एहिठाम सुलेमान खूब काज कऽ रहल छथि, जाहिसँ लोग मन्दिरक देखिए के पवित्रताके अनुभव करैक आ प्रभुके बड़ाइ करैक। हमर भाई बहिन, यह बात हमरो सभक जिंदगी में रहबाक चाही कि हमरा सभक लोग देखिए के कहे कि हम मसीह के लोग थिकहुँ हैं। अहाँ में आदर आ प्रेम अछि, अहाँ में प्रभु के प्रेम झलकैत अछि। अर्थात अहाँ से मिललाक बाद हमरा एहन लागैए कि प्रभु यीशु मसीह के अहाँ सही में धियापुता थिकहुँ हैं। एहि तरहक भाव एहिठाम एहि पदमे बतायल गेल अछि। जेना सुलेमान एहिठाम देखैत छी कि पिताक मन्दिरक सजाबैमे लागल छथि आ हर तरहक बात विचार कऽ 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 पिताक मन्दिरक सजा रहल छथि, अर्थात पिताके मन्दिरक पवित्रताके बढ़ा रहल छथि। हमर भाई बहिन, जे मन्दिर हमरा सभक भेटल अछि तकर पवित्रताके बढ़ौनाइ बड्ड जरूरी अछि। जँ हमरा सब तकर पवित्रताके बढ़ाबैमे सफल नहि होइत छी, एकर मतलब इएह भेल कि हमरा सभक लग पिताक पवित्रता नहि अछि। एहिठाम दूटा बासनक विषयमे अर्थ बतायल गेल अछि। ओ अर्थ थिक पवित्रता आ साफ सफाई। अर्थात एहिठाम हृदयक पवित्रता आ सफाईके ऊपर विशेष रूपे जोर देवल गेल अछि। बहुत केओ एहन छथि कि अपन देहीके सफाई तऽ खूब नीकसँ करैत छथि, मुदा अपन हृदयक सफाई आ तकर पवित्रताके बनौने नहि राखैत छथि। कनी कालक लेल भऽ गेल तऽ भऽ गेल, मुदा बेसी काल तक ओ सब एहि तरहक विचार अपन मोनमे नहि राखैत छथि, तैं ओ अपवित्र भऽ जाइत छथि। पिता परमेश्वरक ई मंदिर आ सुलेमानक ई प्रयास एहि बातक दिस इशारा करैत अछि कि अहाँ पवित्र बनू, किएक तऽ पिता परमेश्वर पवित्र छथि। हमर भाई बहिन, ध्यान देब, अहाँ पवित्र बनू, किएक तऽ पिता परमेश्वर पवित्र छथि। अर्थात मनक पवित्रताके दिस अहाँ स्वयं के लऽ जा सकलहुँ हेँ। जँ अहाँके मन पवित्र नहि रहैत अछि तऽ अहाँ पवित्रतामे स्वयंके आनि कऽ नहि राखि सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, पवित्रता कोनो एहन बन्धन नहि थिक जाहिमे अहाँ रहलाक बाद स्वयंके अकड़न महसूस करबैक। पवित्रता तऽ एहि तरहक बन्धन थिक जकरामे रहि कऽ अहाँ खूब शान्ति, आनन्द आ खूब मनमे शान्तिके एहि तरहक बातक पायब वा देखब वा अनुभूति करब जाहि बातक अहाँ कहियो कल्पनोमे नहि सोचने छलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि सुलेमानक मन्दिरक दिस देख कऽ सीखैत छी वा एहि बातक जानैत छी। बहुत विद्वान सब कहै छथि कि सुलेमानक मंदिर सजावे करतिया रहनि कि लोक पवित्र बनेक आ स्वयं के सजा के राखेक, अर्थात प्रभुक वचन हमरा सभक हृदय में निवास करेक आ ओतेक काल धरि निवास करैत जाबे धरि हमरा लोकनि पिताक समान पवित्र नहि भऽ जाय। हमर भाय बहिन, ई बात तऽ सत्यक थिक कि हमरा सभक देही आ हाड़ मांसक अछि, हमरा सब माटि के बनल छी, मुदा तरह तरह के कमजोरी हमरा सभक जिंदगी में अछि। एहन केओ नहि छथि जिनका लग कमजोरी नहि छनि। एहन केओ एहि संसारक लोक नहि छथि जे एहि बातक बाजि सकैत छथि कि हुनका लग कोनो तरहक कमजोरी नहि छनि। मुदा पिता परमेश्वरक मंदिर अर्थात सुलेमानक मंदिर एहि बातक दिस इशारा करैत अछि कि हमरा सभक रोज प्रत्येक दिन अपन पवित्रताके बढ़ाबैके अछि, अपन देहीके सजा कऽ राखैके अछि, जाहिसँ पिताक पवित्रता हमरा सभक जिंदगीमे झलकैक। एहिठाम मिलापवला तम्बूक दिस सेहो इशारा कयल गेल अछि जे दीवट पर छल, अर्थात दियाक रखवाला खास स्थान एहिठाम बनाओल गेलैक। दीवट प्रभु यीशुक दिस इशारा करैत अछि। हमर दैनिक जिंदगीमे प्रभु यीशुक साथ चलनाइ ओतेक आसान काज नहि होइत अछि जतेक हमरा लोकनि बुझैत छी। बहुत केओ ई बुझैत छथि कि प्रभु यीशु मसीहक संगे चलनाइ बड्ड आसान अछि। हमर भाय बहिन, जँ अहाँके मन पवित्र अछि तऽ प्रभु यीशु मसीहक चलनाइ संगे चलनाइ बड्ड आसान भऽ जायत, आ जँ अहाँके मन अपवित्र रहैत अछि तऽ प्रभु यीशु मसीहक संगे चलनाइ अतेक आसान अहाँके नहि लागत, वा अहाँ हम तऽ इएह कहब कि अहाँ नहि चलि सकलहुँ हेँ। इएह बात आजुक दिन हमरा सब बुझबाक अछि। हमरा सब अपन अपन दैनिक जिंदगी में एहि बातक अनुभूति रोज करैत रहैत छी कि जे केओ अपन पवित्रता के साथ प्रभु में बनल छथि वएह हुनका संगे चलि सकैत छथि, आ जे केओ हुनका संगे नहि बनल रहैत छथि ओ हुनका संगे नहि चलि सकैत छथि। सुलेमानक मंदिर एहि बातक दिस इशारा करैत अछि कि हमरा सब अपन दैनिक जिंदगी में रोज तरह तरहक बात आ उपाय खोजि कऽ एहि बातक देखी पवित्र पोथीसँ कि स्वयं के कोना के पवित्र राखि सकैत छी आ परमेश्वरक पवित्रतासँ स्वयं के कोना के सजा सकैत छी। हमर भाय बहिन, तहिके सजौनाइ बड उचित बात अछि, मुदा परमेश्वरके पवित्रतासँ सजाबैके जरूरत अछि, सांसारिक बातसँ सजाबैके जरूरत नहि अछि। किएक तऽ बहुत केओ एहि बातक सांसारिक दिस लऽ जाइत छथि, अर्थात सांसारिक रीतिसँ स्वयंके सजा कऽ राखैत छथिन। ई बात तऽ आसान भऽ सकैछ कि अहाँ सांसारिक दृष्टिकोणसँ स्वयंके सजा कऽ राखि सकैत छी जँ अहाँके लग टाका पैसा अछि, आ जँ मान लियौ अहाँके लग टाका पैसा नहि अछि तऽ ई बातक तऽ अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ, कोनो परिस्थितिमे नहि कऽ सकलहुँ हेँ। मुदा जँ परमेश्वरक पवित्रता अहाँके लग अछि तऽ अहाँ स्वयंके सजा कऽ राखि सकैत छी। ई बात पवित्रताके दिस इशारा करनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। परमेश्वरक पवित्र वचन हमरा सबके ओहि दिस इशारा करनाइ सिखाबैत अछि। ओ मात्र एक छथि जिनकामे हमरा लोकनि विश्वास राखैत छी। ओ प्रभु यीशु मसीह छथि जे अहाँक नजरिसँ देखैत छथि आ आशाक साथ हुनका दिस अहाँ ताकि सकैत छी। संसारमे एहन केओ नहि छथिन जिनका दिस हमरा लोकनि आशाके साथ नहि ताकि सकैत छी। मुदा जँ हमरा सब आशाक साथ प्रभु यीशु मसीहक दिस ताकब तऽ सबटा बात हमरा सभक लेल संभव भऽ जायत। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह उद्धारक के द्वार छथि। जे केओ हुनका संगे चलता ओ उद्धार प्राप्त करता आ परमेश्वरक शांति हुनका जिंदगी में आबि जेथिन। सुलेमानक मंदिर एहि बातक दिस सेहो इशारा करैत अछि कि परमेश्वरक पवित्रतासँ स्वयं के सजा कऽ राखियौक, जाहिसँ परमेश्वरक जे महान बात, जो महान महिमा अछि अहाँक जिंदगीमे झलकैक। अहाँके देखिए के लोक कहे कि अहाँ मसीह के धिया पुता थिकहुँ हेँ। जँ एहि तरहक आचार विचार अहाँक भऽ गेल अछि तऽ हम इएह कहब कि अहाँ परमेश्वरक बड नीक लोक बनि गेलहुँ हेँ। आजुक संदर्भमे एहि बातक सेहो हमरा लोकनि एहि तरह देखैत छी कि राजा सुलेमान अपन महिमाके नहि मुदा अपन प्रभुके महिमाके, अपन पिताके महिमाके बढ़ा रहल छथि, जे एकटा नीक राजाके काज रहनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।